रे बौआ। हाँ हो बाबू। बहुत पियास लगल बुझाइ छौ। हाँ हो, ओहि जंग तऽ बुझाइ छौ पीपर ऊपर के गाछ, ओहि जंगे चला न, ओहि जंगे पानियो पी लिया। और आइ हमे खेला देखबै छी। हाँ हो बाबू, बहुते माय बहिन लौकी छौ एहि जंग, चला न एहि जंगे हाँ। खेला देखबै ए छी। छौरिया, हाँ काका। चल या हमे देखबै छी खेला। चला न। चल रे बौआ। हाँ हो बाबू। या हमे बहुते माय बहिन सब बुझाइ छौ। हाँ हो, एहि जंगे खेला देखाबा न ना होइ छौ तऽ। या हमे खेला देखा न। हो काका, इहे करा, इहाँ बड़ा ठंडा ठंडा हवा बहै छै, आ इहाँ के माय बहिन सब बड़ा दिलदार है, 10-5 रुपयो देतो। हमरो उहे लगै छौ रे बौआ। हाँ। लगाई है। ये लगाइयो। तर बेटी। गे उतर गे छौरिया। गे छौरिया, एबे बाहर दे तनका एना एना। गे बेटी बाहरे न। ले झाड़ू हौया ले। त माय बहिन बच्चा बुच्ची काका काकी सब देखा, तोहरा गांव में आ गेल बंगाल के खेला देखाए वाला नटबा। आई देखा, आई इतना गो बच्चा तोहनी के खेला देखतो। ये हटे नहीं बस। आई बच्चा बाहर न अपना छौड़िया। जान पर खेल के खेला देखतो तोहनी के, आ तोहनी के मन के खुशी करतो, आ जेकर जेकर मन खुशी हो जतो, आ तनका तनका दे दियो कुछो खाइला। त की बेटिया तो देखा दे खेला। गे चल छौड़िया, एबा। आई बगे करे ना। देखा तो गे बेटिया, तो तोहनी नाची ना। त ढोलक बजाबा ना हो काका, हमनी ठुमका लगाबो। के बजाबै छियौ, आ ठुमका लगा के बेटिया। त बजाबा ना। औरो दोसर दोसर रंग के देखाबी ना। देखू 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 काका बहनी सब बच्चा बुच्ची सब देखू, इतना गो बच्चा माथा पर उठल है, कहते ताली बजा दो न सब गोरा। हो तनका तनका ई बच्चा पर माया देखबू, ताली बजाबा तनका जोर से। ले तोरा बुद्धि न हो। कथी कहै छह तू हमरा? ताली बजबा नहीं सबसे। ताली बजाओ सब गोटे, ताली बजाओ। ए, हे, हे। आप देखू काका काकी सब, आप देखू रे बौआ, तू ए बया। हाँ। ए बा, एना एना बैठता। बैठना। एना, एना। हाँ। एना बैठना निहुर के। हाँ, ई तनका ऊपर करना। ले बेटी चहर ए पर चहर। काका काकी सब देखू, अहाँ सब भैया भाभी सब देखू। आप देखू ई बच्चा गोर लाग, काका काकी सबके गोर लाग। आइ काका काकी सब तोरा आशीर्वाद देतौ, बुझली बेटी। आप देखू काका काकी सब। ले बेटी एनी घूम। हो ई ऊपर करू ना हो। हाँ हो, और लो। ई नीचा करा, और नीचा करा, और नीचा करा। मुर्गी हाँ। बनाबू की हो? ना मुर्गी ना बनाबो, तू लड़का छा, मुर्गा बनाबो। मुर्गी ला। ना बनाया। काका काकी सब देखू, अभी लकड़ी है ना, तो अभी लकड़ी ई बउआ अपना मुंह से उठाती है पसे। आप सब गोरा देखित जा जा। ले बेटी ई लकड़ी अपना मुंह से उठा के दिखा दे। तो देखो काका काकी सब बच्चा बुच्ची सब एते जान पर खेल के इतना गो बच्चा दिखा रहो तो निके जादू। अरे जादू छोरा न कथी कहै छै खेला, तो ताली मार दऊ ना। आब देखू इतना गो बच्चा, इतना गो लकड़ी, इतना गो लड़की, इतना गो लकड़ी। वाओ, ताली मारा। ना तू ताली ना मारिया बउआ। ला अब देखो इतना गो लड़की इतना गो लकड़ी उठाती दांत से। ले बेटी देखा दे काका काकी सबके, बच्चा बुच्ची सबके देखा दे तो दांत से उठा के। ला ताली मारा तो काका काकी सब। ओने रुक बेटी देखा दही, देखू उठा लेल के दांत से। आले बेटी उठ के देखा दही, देखा दही उठ के ताली मारा। तो सब गोरा ताली बजा दहू। देखलहू इतना गो बच्चा, अब देखा इतना गो बच्चा कथी करतै। ले बेटी 1 लाख से माथा पर चहर हमरा। ले आप देखू सब गोरा ताली मारिया, सब गोटन ताली बजाबो। चहर बेटी चहर, बजाबू सब गोटन ताली। सब गोटन ताली बजाबू। ताली बजाबू हो, सब गोटन ताली बजाबू। बउआ तू ताली बजा देऊ। ला काका काकी सब देखलहू आई इतना गो दिया पुता तोरा गांव में बंगाल से आके एते बढ़िया खेला तमाशा देखल को। तो सब गोरा मिल के आशीर्वाद के रूप में 5-5 गो रुपया दे दे। ये राम है दिया पुता सब है, हे दिया पुता सब 5-5 गो रुपया दे दे। सब गोरा जा जो ना मांगे ना सबसे जो ना तोरा कमाइए के बेरिया में मेंबर से लगे छौ। आई सब रे the they ना 10-5 रुपया पैसा मांगे जो याद जाय छे बउआ, मांगा सबसे। माय बाबू सब दे छो जो देहु ना हो कमाइए के बेरिया में तोरा हो 10-5 रुपया the देहु ना। पुता के रखेला सब ओबे रख, ओबे रख मंगी ना औरो देतौ। ए माय बाबू सब तर जो ना दिया पुता सब तर घूमी छे। हां देखी वा my दिल के वा ताली मारने दो my सब दिल के। ई कोन गाँव है हो काका? यहाँ के माय बहिन सब बड़ा माय दारू कह हो गे बउआ। ई कोन गाँव है हो? हरिपुरबा। हरिपुरबा के दिल बड़ा दरिया है, आ दरिये ना रे तोरा मेंग बरसे वाला है, मेंग बरसे वाला है हो काका काकी सब। आ देखो हरिपुरबा एगो दाई दे रहल है त गोर लाग दाई के। हाँ देखला है तो हरिपुरबा के गांव में बड़ा दिल है, आ दिले ना दिल में दरियो है, केते मायादार सब है। ले बउआ समेट हो काका मेंग गेलै चल के चले ना सीधो देवे वाला रहली कोनो कोनो, आ तू सब मेंग बरसे छु गल जाय छे तोहनी सब। चल रे बउआ चल। आ त गोर लागी चोक दादा दादी सब। आ तोहरा गांव में हमरा बड़ा खुशी लगलो। अब तोरा बगल वाला गांव में जाय छियो सिरकी ताने, आ खेला देखे के हो तो चल अइहा सीधे, आ 5-5 गो रुपयो धलिया। चल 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 चला ना, चला ना आनी आगे आने वाली चले ना तू उधिया जइहे। चल के बउआ चले ना गे छौड़ी ढौआ समेटे न केनी तकै छे हो बाबू। हाँ बउआ गांव में तो बहुत ढौआ पड़लो हा। रे कहाँ पड़लो हो काका? 50 गो रुपया हमरो दादा ना। गे चुप नाचेला कही जुता नाचित ना रही। हमरो दाना 50 गो रुपया हमू लेबै रुपया। 50 गो रुपया लिए नाचेला कही जुता कही छे नाचेला काका ओते देर जे ठुमका लगैली हो त 50 गो रुपया न देबौ। ए नाचेला कही छु त गोर में तोरा 88 ध लेले हो, तोरा 88 ध लेले हो। आइ ई 50 गो रुपये नहीं पाने से रुपये न भेलै। पाँचो गो दादा ना हमरा। चल। न तो काने लगबो। तरकारियो लाबे के की रे बौआ? हाँ चला ना पहले ओइ ई जंग। सबके नाचेला कहै छियै त बाबू गोर दुखाइए, बाबू डर दुखाइए, त बाप के आ चल चुरा लेब के चल बौआ। चल बौआ। मेंगो बरसे वाला है। आ उ देख वो दुनू मुंह लटकैले है। तब पीला ए बताओ, सब हिसाब से करे करते हो ना? याद रखना किस पर कितना है, उसे भूलना नहीं चाहिए। बिला जरा पता लगाओ इंजीनियर के दिमाग में चल क्या रहा है। बाबूजी बाबूजी। अरे बेटा, बाबूजी, मुआ, मुआ, अरे बेटा बाबूजी। बोल बेटा, अरे मस्का लगाना बंद कर, बोल कितना पैसा चाहिए? बाबूजी मुझे कुछ सामान खरीदना है, पैसा दीजिए। अरे तू ऐसे बोल ना, पैसा चाहिए। ले बेटा, ये संपत्ति किसका है? ये सारे महल किसका है? ये सब तो तुम्हारा ही है, दूसरा कौन भोगने वाला है? ठीक है बाबूजी, मैं जाती हूँ। एक बात, जल्दी जाओ और जल्दी चले आना। रे रे बौआ सब रे आबे ना रे, पैसा ले ले। हो भैया रे चला बौआ ना, सब, आ, पापा आ। बोलबै छो। रे बेटी आए नी आए हो नी। काका कते रुपया भेलो जमा? आ दै छियौ रुके ना, 500 एते होलौ। ई ले गे बेटिया, तू 20 गो रुपया ले, एके तू बिस्कुट खइहे आ चाव चाव खइहे, बुझले? आ देह मोटइहे। आ देख ले खेला देखबी खूनी नाटक ना देखइहे, बुझले? हाँ आ ई ले गे तू 50 रुपया। आ एगो बात कान खोल के सुन ले, खेला देखबी खूनी कमर हिले के चाही। हाँ आ बाद में न कहिए कि हमरा भूख लागल है कमर दुखाइया, बुझले? आ ई ले गे छौरिया तू, आ एगो बात ध्यान दिहे, तू बड़ा नाटक देखबै छे कि हमरा गोर दुखाइया कमर दुखाइया। खेला देखबी त कोनी तनको नाटक न चाही। की रे बौआ? हो हाँ। काका ओते जे ठुमका लगबै छी त गोर हाथ दुखैबे त करतौ। ई पैसा तोरा वजह से एकरा वजह से नहीं अबै छै, ई एहि बौआ के वजह से अबै छै। ई खेला देखबी छी तै वजह से। गे बहिनिया अपनी सब ना बिहान से नहीं जाए ठुमका लगाबे। आ जे दिन न गेले ओहि दिन त तोर गोरे तोड़ देबौ, बुझले? तोर माइयो हमी छी, तोर बापो हमी छियौ। तू की बुझ गेले? तोर माय बाप मर गेलु त तू मनमानी करबे? आई हो काका त हमर माय बाप मर गेलै त तू पिटबे करबू खाली, भैया खाली पिटबे करी चुप। छै। हो बाबू हाँ 10 गो रुपया छौड़ी के औरो दादा हो ना, देखे छौ कतेक ले लट गेले। है। ले ना रे रुके ना, ले आ कमर हमरा देहू। आ ले आ कमर हिले के चाही। हाँ आ ई ले रे छौरा तू 100 रुपया। आ तू सुन ले, आ खेला देखबी त कोनी ना कहे कि हमरा रौदा लगैया चाहे गोर दुखाइया। हो बाबू हमरा लाज लगैया, समझ ले? हाँ। खेला देखिए भरपूर, ढोलक बजाइए, नचिए आ गाना गाइए कस कस के, बुझले? हाँ बुझ आ गेलियै। जो सब गोरा आराम कर ले आ फिर आधा घंटा के बाद सब गोरा चलब खेला देखाबे। आ पूर्व भर गेल रहले, आज हाँ। चले के पश्चिम भर, बुझले? अब जो हाँ। सब गोरा सुत रहगा, आधा घंटा के लागी। जो जो एकरा अब न ले जइया हो, एकरा एहि जंगे छोड़ दिया हो। अकेला छोड़ देबै? 10 रुपया देलियै ना औरो। ई खाना बना के रखले रहता, एगो आदमी चाही न एहि जंग रहे लगी हो बुढ़वा। त अपन ई यही बे रहती सिरकी ना। हाँ त जो गे छौरी तू यही बे रहिए त 10 रुपया ए छोड़ न देहू, चल के चल। खेला देखाबे जैबे न करती त 10 गो रुपया औरो कैला ले लेलकैया। 10 रुपया एकरा दे देला, ऊ छोड़ न दहू, ई एहि जंगे रहतै। बुझै छ न खाना तू उना तनको। बनाता दे जो दो। गे छौरी जो चल गे चल। आ जो गे तू सुत रह गए, आराम क ले। यकनी त नाटके देखबैत रहे छै, कमाए के बेरिया में बुझाइत रहे छै यकनी के नाना मरित। आप पूरब से पश्चिम जाए के हमू यही बे आराम कर ले छी। ए भाग न रे, तू बाजार न जइबो हो। चली छी ओनिए चलब, 10 मिनट आधा घंटा सुत ले आ तब ओनिए चलब पश्चिम भर, त ओनिए बाजार क लेब। होतै त तू सुता, हम अबै छियो घूमे। मारते मारते मार देबू, जो सुत रह। सुता तू। घूमे जायन दोसर गांव में लब लब करै छे। सब सुतले है रे छौरबा सब रे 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 उठी जा जो ना रे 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 उठे ना रे। गे बउआ गे उठ उठ। बहुत अच्छा उठ बउआ। देखी छै कोरियाबा कोरियाबी सबके लाता एकनी के सुनाय छै ना। गे छौरिया सब गे गे छौरिया गे छौरी गे उठे ना गे गे छौरिया गे उठे ना गे चले ना खेला देखाबे गे। हो काका तनी सुते दाना। गे काका बाली उठे ना गे गे छौरी गे गे तोरा ना समझ में आबै छौ, उठ सुते दाना। उठ चल खेला देखावे चले के है गे गे छौरी। ई छौरी त यारो बुझाय छै की उठे ना। बड़ा हमर काका जरला हो। जरला छै की दोनी खाय छै चार चार छिपा खाय छै जे। उठ रे छौरा जो रे जो जबान छै तू। तोरा उमेर के रहली ना कहाँ से कहाँ नरिया बिलाई मार के अबित रहली। जान तो चल। नरिया बिलाई मारे। चले ना खेला देखाबे चल गे चल छौरिया गए गए चले ना गए। खाना बना के रखिए, बिलाइयो उन्हीं से ले ले अब ना त नरिया जे हो तुझे। हो काका नरिया बिलाई तो सब दिन खइबे करै छी, आइ मन करी छै खीर खाय के। खीर खाय के काम काका केना डेरायो देला। काम के न काज के दुश्मन अनाज के जे लबू जे हे बनई है जो मिलतू त खीर खीरो मार ले बाऊ। चला ना पहले रे आजकल एकर बारा मुंह चले लगलई। हाँ चला बारा तोरा देखी छु हो भैया। काम न करिए चुप खाली नरिया खाइए त खीर खाइए। नरिया खीर खा के मोटा आ गेल छे तू। ए चला ना चल रे चल छोरा तू। चले तू ना खाना छौरी, बना के आए रखी। आबे ना। जहिया से हमर बाप महतारी मर गेलै न, तहिये से हमर काका हमरा बड़ा दशा करै छै। ओते कामो कऽ दै छियै, ठुमको लगा दै छियै, आ तैयो हमरा दशे करै छै। अगर हमरा एहने दशा करते रहतै न तऽ कहीं डूबिए धस के हम मर जबै। बड़ा हमरा दशा करैया, अपना बेटा बेटी के